कनिया नाक कटा देलकै छोरी रबिता। अठीबा के कोन औकात है कि हमर बेटी जरे घूमतै। सही बात कहली अहाँ। पूरा दौड़ दिया आदमी नाम हंसाबे है, कोनो इज्जत नहीं रह गेल, कोई वैल्यू नहीं करे है। मन करे सार के बुटिया देतिए। शर्म नहीं होय कनको? आय कनको लाज नहीं होय? बचित बुटिया देती है, बुटिया के ओहने मन है त चार चार टा धकड़ सन भतीजा सब है। पठाओ ना ओइ मरके वाला के, तो पीट से तो धुलाई देते है रबिता के लके। आ होतै कत से? कत होतै? साफ से बड़का अपना गांव में लव पॉइंट है, उ पोखरी ला ओतै दुनु लैला मजनू लव करैत होतै की जान। सही बात कहला कनिया। जाइ छियै चारू छौड़ा के कहै छियै आ कहबै जो सार के मारि काटि के दफना दी। छोड़ा के नहीं है। हाँ। अपन खानदान के इज्जत के बात है, मान मर्यादा इज्जत सम्मान हर एक चीज। तो जब दुनू के एक ले होई देबी कभी। जाओ जाओ जाओ, भतीजा सबके कहू जल्दी। ठीक है, जाइ छी। हमर जे भौजी ह काल ही काल एक नंबर के मोर भौजी जे ये के नहीं अपना बाप के एक रत्ती हम पटा ली। ए तोरो बाप कोनो कम ना हो, उ बंठा बा एक नंबर के हो, लेकिन कुछो भ जाए हम तोरा से दूर नहीं रहब। जेहन दीदी हमर भौजी है ना तो सब बड़का दीदी हम छी। सही बात रे, अहाँ चिंता नहीं करू, अहाँ के ना रानी बना के रखब, रानी। बुझली ना? अरे सार कथी बना के रखबी तू एकरा? ए पूछ ले अपना बहन से, रानी बना के रखबे रानी। चुप। सार सब हमरा प्यार से जुदा करबे बस बहुते भऽ गेलै। चलू आब। ए, बाहर निकाल, हमरा मारल ला भेजने छलै आदमी सबके। चल बाहर निकाल। ए कैला झाझुर कुत्ता जकाँ भूकै छै? आँय? ए, कुत्ता नहीं, एहि घर के हुआ वाला दामाद छी, दामाद। हे सारे हमर बेटी के छोड़, चुपचाप पहले से निकल जो, त सार तोरा गायब कर देबौ। गायब? तू हमरा गायब करबे? ए रे तीन तीन टा कुत्ता के छले पठेने से त हमरा कुछ कर नहीं सकल। कहूं जाय छियो और तोरा बेटी के रानी बना के रखबो, रानी। छोड़, चल। कहलियो ना हमरा से मुकाबला नहीं करबे। कोढ़ीबा आइ तक हमरा एना कोई नहीं मारने छले। कोढ़ीबा के माऊ छोड़बै नहीं। छोड़ दा करिया, छोड़ दा। जाय दा सार के लके देखै छै कत लके जाय है। मथी वाला कला ओना ताकै छै? ए, तू केला ताकी छै? तू ताकले कि हम ताकलिए या? तू ताकलिए। तू ताकले। तू ताकले। हां हां, बेसी गुमान भगल छल अपना आप पर नहीं त होते रे। आँय, देखलही हमर देवर तोरा बहिन के लके भाग गेलौ, कथी कर सकलही या? तो कहिया आँख देखबैया भाव कोनो ढंग के हवा है नि। निकल दे सा। केला निकलती? तू निकल ले ऐसे। देखी बौआ, हम कहि दै छियौ, हमरा ला बेसी मुँह लागल बदलन त खींच देबौ चमेटा। खींच दे छी चमेटा जो। सुखैल हा कहाँ के कोनो मोट काग की नहि बाइन दम करकिया। हे मोट की बड़ा फेर भागले देखै छी एके कोहिनो मारू दम। हे बेसी हीरो जमबै छै? आँय, कहि दियौ अपना देवर के ओहिले बुटिया दे तू करहीबा के, मार चप्पल से मुँहे लाल कर देबौ। निकाले जैसा मुँह कान सुखै नहि आबे हमरा से पंगा लैला। पानियो कहाँ पड़े है? कम से कम जब पड़ते पानी तो जे बाली के से उबज जैते। पानी नहीं पड़े, पूरा सुखा गेलै। काका। हाँ बौआ। लेकिन रबिता लेकिन नाम हंसा देलको। कहू कथी भेलै? ई साला बीतल बात याद दिलाबे है। निम्न बात तो कहलिए भौजी। कथी कहली? बाजू ना। ओ अठीबा के भौजी हमरा जोरे गार गड़बड़ करी छलियो। अहाँ के कथी भेलै करल? आँय, दोसर के कथी कहिए? अहाँ के उ तीन टा मुस मुंडा कथी कहे, मुछ मुंडा भतीजा सब, आँय ओकरा सब बताउ त उ सब कथी केलकै? ए बताम दुनू के। रे कुइरा कृष्णा एनिया न। हाँ यार चल एली। हाँ काका की बात? ओ वाओ वाओ कथी भेल? अहाँ सबके ना, अहाँ सबके बांस में बांध कर के चाही। केहन मर्द सब छी, मर्द छी कि नहीं छी? एकटा बहिन के नहीं पकड़ के लाबि सकली। भौजी ओते दिन के बात लक आब मारे छियै हमरा, तहिया केला ने मारलियै हमरा? हाँ, चुप सार कह के चुपचाप निकाल तीन गोटा से। कान खोल के सुन ले, आज दिन से जे दोबारा ओकर नाम लेली हमरा सबला तो सार तीनू के मार के आ गाड़ देबो। निकलो तो सा। कहा ने रानी बना के रखते। कुछो कहो। रानी। नरला मरदा के जतिया हो यारे बड़ा परलो भी। बर्तन में जे छै, देखा, बर्तन में जे छै। कहै छलै रानी बना के रखबै, रानी बना के। एकरा के कमा के खियैतौ? कमाई छी ना। तऽ बर्तने के मजे से कमाई छै। देख देख देख। कथी कहने छलही? रानी बना के रखो, रानी बना के रखो, रानी। याद कर ना, याद कर ना, याद कर ना ओ दिन लऽ के आयल रहै भाई के से। टाइम दोसर रहे, अभी तऽ अवस्था एहन भऽ गेल, कथी करी हम? तऽ कमाइ नहि जाइ सकै छै, कमाइ नहि जाइ सकै छै। गे रानी, तू केला ना पिताई छै? आ लगले नहि तऽ देबे धैले छै बेटा, अभी तम बैठा। आ एकरा के कमा के खियैतौ? के एकरा पढ़ै लिखऽ दी से जलमा के धऽ देने छियौ? बाज न, बाज न, बाज न, लगलो बाज न, बाज न, बजबो करी, बजबो करी, चल गे चल। साला कोन मति भ्रष्ट भऽ गेल से एकरा लऽ के भागि गेली, बियाह कऽ लेली, सार सब हीरो पनी निकलि गेल हमर। भौजी, भौजी। हाँ। केना छी? ठीक छी हम। कथी कहू भौजी? कथी कहब हमरा? हम तऽ बड़ पछताइ छी। कैला? बेकार ला हम ओकरा लऽ के भागि गेली आ बियाह कऽ लेली। आँय, अभी तऽ हालत देखै छी केहन भऽ गेलै। मोटकी वाला नहि कान तऽ कोन जरूरी छलै ओते घोंसऽ के? हरदम ओकरा रानी बना के राखब, रानी बना के राखब। कते नीक ओकर बंठा बाप छलै आ रखने सब चीज जोड़ि चित के दै छलै, आ ई आनि लेलकै, आब ओकरा दशा करही। हमरा की पता जे ओ नौकरानी बनि जेतै। जते के बहु ने तते के लहठी। अपना जीते तऽ भौजी सब अइये कथी करै छी? कथी करै छी? चिर दे टांग, बोल बोल करही बा कान के। चिरा दे बाबा। चिर दे मुटके बड़ा, चिर दे, चिर दे, चिर दे, चिर मरु। बोल बोल मुटके बड़ा कान के। बजी है, बजी है नहीं। गोर लगे छी, गोर लगे छी। हम तो तोरा प्यार केने रहियो ना, तोरो अपना प्यार पर हमरा बड़ घमंड रहो, लेकिन कथी करिए हे भाई साहब, एहन गलती नहीं करिया, बेसी हीरो पानी नहीं जमैया, कैला कि सब दिन ओहने नहीं रह जाए। ए, कोढ़ीबा कहीं ना सब दिन एके रंग नहीं रह जाए है, दिन चेंज होई, समय चेंज होई, बुझली? हाँ बुझे, पहले ना मेले में से एकरा लागी नथिया टिकाइन दी छलिए 10 रुपया 15 रुपया में, तो ई फुसला जाए छलिए। अभी ता ता सपना देखैने छियै तऽ पूरा करियौ ना। नहीं हम फुसलेबै, एगो बेटी जे जलमा के देने छी से एकरा के के करतू मोरकी वाला? रानी, नहीं, रानी नहीं, रवि तो ठीक, रानी से मत डर लो।